जय आलू आल खैला देवी आ सुतनी न खैला जा घोघारी देवी तू तऽ खैला बसिया भात गे घोघारी देवी तू तऽ खैला बसिया भात गे घोघारी देवी कलकतिया पर चढ़ला देवी आ मालदा पर चढ़ला गे घोघारी देवी आ बिज्जू पर चढ़ला तू गिरला गाय रे भरे गे घोघारी देवी के तू खाला बसिया भात गे घोघारी देवी। काम बताया तोरा हम तोरा सबके परेशान केने छन हैं। गाछी में कोई एते तऽ तू ओकरा पकड़ लेबही। कतेक पेड़ के हम सुखा देलियै। आब जवानका छौड़ा सबके हम कए गो के खून पी के हम ऐसे देह में भिजा देलियै। एहि आत्मा के हम जे पूरा कऽ देलियै। आब जे है हमरा ओ छौड़ा पसंद भऽ गेल। हम ओकरा जे है एहि आम गाछी में ओकरा हम बिना धेने नहीं छोड़बै। हम अपना काबू में कऽ लेबै, जिंदा होय या मुर्दा, हम जे है ओकरा नहीं छोड़बै। आब एहि छौड़ा के हम शरीर में समा जेबै आ एकरा हम अपना लेबै। जे हेतै से हेतै। चल एते गाछी के हिला ढाई देलियै आम सबके, पेड़ सबके हिला के। कथी के डर छै रे? चल चल ओइ वाला गाछी में चल आम बीजे। हां चल मालदा आम के पेड़ में पूरा गाछ के हिला देने छियै हम सब। सुनलियौ हन की? हां। ओइ गाछी में जे है, हां। से बड डर लगे है ओइ गाछी में। है, त डराय के कथी है रे? एते ये मालदा आम के हिला देलियै पूरा। नहीं देखलियै छै। डराय के कथी है? चल। उ जे बेजुआ चाचा जे छलौ, हां। जाइ छलौ ओइ वाला गाछी में आम बिछे। हां। आ ओकरा जे कन एगो जे भूतनी ओइ गाछी में रहे है, हां। ओकरा मुड़िए मचोड़ देलकै, पसंद भ गेलै। बे, पसंद हो गेलै। हम अपने छियै अथी। चल। आ दू चिलम जे है ना, गाजे सब पी लेबै। चल गाजा पी के ओकरे हां, आम चल, आराम खेबै से आ आबै बैठ के उधरे। मालदह आम देसी हां। वाला। ओए दो जल्दी जल्दी पी, आम सब बर्बाद हो गेल। आराम से ऐसा एक चिलम जे है गाजा बनाबै छी हम। हां, दोस्त, आप बनाओ जल्दी जल्दी यो, बुझली? बीच। चल, एक चिलम गाजा बनाबै छी हम। दोस्त, जल्दी बना, आम जे रहल कन। बढ़िया से बीच, आ खा के पूरा अगरा जाय। चल। आराम से बीचत रह, हम तले एक चिलम गांजा बनाबै छी। आइ जे है हमरा ई पसंद भऽ गेल। हाँ, आब एकरा हम अपना लेबै, एकरा हम समा जेबै शरीर में, एकरा जिंदा या मुर्दा हम अपन बना लेबै। हमरा तऽ ई नहि देखत, हाँ, लेकिन हम एकरा देखै छियै। आब जे है एकरा में समा कऽ हम अपन तसल्ली पूरा कऽ लेबै मन के। अरे, छोड़ा के क्यों रे? अरे, मार रे। देखै छ चमर कट्टी के धुइते धुइते हम परेशान भेल छी कन। आ ई चमड़ा कट्टी कोना में नुकाय छ? तोरा यार दै छ हम मलपुआ खाय ला, घास नहीं खाब, दूभी नहीं खाब, ठोकर जी कोना ही सधेबा तू? ये चल ना, तखन तऽ ई सान भऽ जेतै। ए चाची, अरे, अरे की? यहाँ के कथी नहीं एना कथी जाय जनबै छै बाप ना रे यार? बा, अहाँके नहीं पता है कुछो? कथी ना? हमरा संगे ओ गेल छल भूतिया गाछी में, अहाँके बेटा घसटुआ जे है, हाँ। आम बिछला, ओकरा बुझाय कि भूत धऽ लेलक हन। अयो गाछ पर से गिर गेलै यौ? नहीं, भूत धऽ पकड़ि लेलक हन। लेलकै? हाँ, भूत पकड़ि लेलकै। के गाछी वाला? नहीं, हाँ? भूत ओकरा समा गेल हन। आय? जल्दी अहाँ चलियौ, नहीं तऽ अहाँके चल, बेटा चल, बर्बाद चल, या बाबू। या चल, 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 ये बौआ, ये बौआ ल चलू न, ये कोन बाबा है ये? हमरा एगो बाबा के घर में चला जाती है, चलू अच्छा है पर। ओय ल चलू न, एकरा हम कहै छलियै मटकी वाला तू नहि छौ, आम की छै ई हमर बाते नहि बुझै ये बौआ। ल चल, हमरा एक गो बेटा है ये, ये हम केना ना बेटा भी नहीं है। ये बाबा के बोलाउ नहीं है बाबा, ये बौआ बोलाउ नहीं। अच्छा छौरा, हां घसटवा जे कनी भूतवा छल। हां उ छौरा के भूत धऽ लेलकै, कुमार की भूत। तोरी बाला अभिये एगो के भगैली हन झाड़ के, देखियो। ए जल्दी चलियो नहीं तो छौरा मर जेतै। गुरुदेव हां चलू त कनी देखै छै अपना सब। चलो चलो, सबके भरि गांव के परेशान करने है छौरी, मरलै की पूरा टोला मोहल्ला के। चलो बच्चा, आइ के दोपहर पर हम लऽ के आबै छी, अपना अड्डा पर जल्दी आ चलू। लाओ लाओ ओकरा लाओ, जाइ छी अभी लऽ के आबै छी। ये की कहलक बौआ बाबा? देखो देखो वहां पर बैठो। बाप का चप्पल खोल दियो। बाप रे बाप, मर की भूत छौरी धऽ देलकै, मर गेलै से। ओ ममता रावनी के बेटी मरलै, टीवी तोड़ के ओकरा हैजा में धऽ दू, हमरे बेटा ले चले। सीधा करू। हां आई गुरुदेव बैठिए मार। हां हां ठीक है बच्चा, देखो बाबा हमको लागे छी कनी एके बारे गेलौ त हमर बेटा है। एकरा कैला जा दै छै गाछी सामने? हम नहीं जा दै छियै, मना केने छियै। चिंता मत करो बच्ची, कल्याण हो जाएगा। चलो हम जाप करते हैं। भ जेतै, ठीक भ जेतै, ठीक है, शांत भ जाओ। हम जाप करते हैं, तुम झाड़ दो इनको। शांत हो जाओ, सीधा बैठाओ एकरा, सीधा बैठाओ, सीधा बैठाओ एकरा। आई आई यहाँ बैठ। पकड़ू बौआ, नहीं संभाल में रहे, पकड़ू ना। ये के छा रे, के छा, के छा, नाम की भेलो? हम छियै कुमार की छौरी। मर पाही चल, यह ओकरो धैने छले, फेर एकरा धऽ लेलकै। देखियो इतने दूर में घुरिया रहल है, त तू एकरा किया धलही? हमरा ई छौरा पसंद हो गेलो। तो तू केकरो पकड़ लेबी? के धथिया आ खेला के हमरा बेटा पसंद एलो के खेला के कछि दीवानी कहि के खेला के आ खेला के ओना नहीं छोड़बो आइ तोरा, तू भरि गांव के परेशान केने छ। चल खेला के या, चल खेला के। बैठाओ एकरा। तू एकरा छोड़बी कि नहीं से बता, छोड़बी कि नहीं एकरा? नहीं छोड़बो, हम दूसरा खेल चलो। हां हम धो लेलियो, हमरा पसंद आ गेलो। के धोतिया त कुमारे मना उड़ै दैता लागे धोतिया कहि के ममता रावनी के बेटी तोरा हमरा बेटा पसंद एलो। ओकर बाद देवता सब डोलत। कुमार में हमरा नहीं पसंद छलो कोई, हमरा ई नहीं रहल के त पसंद जल्दी भेलो। जल्दी करो बच्चा, बहुत समय लग रहा है, बच्चा परेशान हो रहा है, जल्दी करो। खून चूसने दा है बाबा, कंजा भी सना देखियो। की गेली देखियो बच्चा के, देखियो ता। अरे तोरा करो जल्दी करो, हम जगह बांध के रख दिए हैं, ये कहीं नहीं जाएगा। जल्दी से आप भजन सुना के इसको संतुष्ट करो। ए, असली रूप में आ तू, की नाम हो से सच बता, नाम नहीं बताबे तू सीधा। लोग अभी हम बचबै छी छिहत्तरी देवी के, तोरा सब अथी निकाल देतौ। काम तू ए छिहत्तरी गया कहता छे गे, के बच्चा के परेशान केने हो, आ जल्दी। जयालु अलखला देवी आ सुतनी न खला जा घोंघारी देवी, तू त खला बसिया भात जा घोंघारी देवी, तू त खला बसिया भात जा घोंघारी देवी। कलकतिया पर चढ़ला देवी, मालदा पर चढ़ला जा घोंघारी देवी, आ बिज्जू पर चढ़ला तू गिरला गए रे भरे गे घोंघारी देवी, के तू खाला बसिया भात गे घोंघारी देवी। काम बताया तोरा तोरा सबके परेशान केने छन हैं, गाछी में कोई एते त तू ओकरा पकड़ लेबी। रुक तू, अब हमर छिहत्तरी देवी आबि गेलो, आबि गेलो, अब अब तोरा नहीं छोड़तौ। नहीं छोड़बो तोरा। ए दाइ ए बौआ, अब छिहतरी देवी के आसन डोले छो। बोल जय गंगा, बोल जय कमला। अब तोरा एना नहीं मानबे तू। बौआ अब एकरा से पूछ एकर तबियत केहन हौ, पूछ एकरा से। अरे घसरुआ ठीक छा रे? केहन मान ठीक छा बेटा? हां ठीक छियो। अरे तोरा हम मना केने छलियो कि उ धछिया है मंगजरौनी के बेटी। बाबा मौगिया के नहीं धरे है, उ धछिया के बेटी धचकट्टी जुए। ये तो हमरा सबके धरते न, उ हमरा नहीं धरे है। खाली छौरा कुमरका सबके धरे परेशान करे। धछिया जे हमरा धरि के कच्चा चिबा देते धछिया के। तो हमरा धरत न, उ हमरा कहाँ धरे, हम त गाछिए में रहै छी। की कहै छी ना बाबा? धरते ठीक हो जेते ना। आब नहीं धरते, ल ल जाओ ल जाइए। चल बुआ, जंगल आबै के जरूरत नहीं ना है। नहीं ठीक हो जेते ना। ल जाओ। गोर लागै छी बाबा। गोर लागै छी बाबा, ल जाओ एकरा जय हो। गाछी चल बेटा, चल जाय देबै।